मारैया जबानी हमर जोर बड़ा झटका, मारैया जबानी हमर जोर बड़ा झटका। राति में भोज खेलिए दही छलै टटका, राति में भोज खेलिए दही छलै टटका। हाँ दोस्त, एगो अरे बात तो कहियौ? बड़ा एकदम जीट जाट कऽ कऽ एकदम तैयार छै। की बात है रे दोस्त? कतौ जाय के छौ घर गेसी में। कतौ जाय के छै घर देखी में? हाँ, झुनझुनापुर। अरे केकर घर देखी? हमर अपने ले। ओ तोरा अपना दुआरे? हाँ, तऽ हमर बाबूजी नहि ने छै। अच्छा। तें तोरा कहि देलियौ। तऽ तोहर बाबू नहि छौ तऽ एहिके मतलब तू हमरा लऽ जेबही लड़की देखै लए? हाँ, नहि हाँ। ओ जिगरी दोस्त छी आ तू तऽ सब बात पुछबही। अच्छा अच्छा, से तऽ सही बात। अपना दुनू हमरा गोरा के लग तनी- दोस्ती तऽ बुझी कहै नहि छै, साथी अजूबा इस दुनिया में, आठ में या पंजोरी, अरे टुटला से नहीं टूटते कहियो चुनालाल झुनालाल के जोड़ी हो। से तऽ सही बात कहले। अपन दुनू गोरा के दोस्ती जे छै कते बरकरार चलि रहल छै। आँय? हाँ। आ एनाहिते चलैत रहतै तऽ दोस्त। हाँ। तू अपना लए लड़की देखे जेबही? हाँ, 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 हाँ। अच्छा तऽ ठीक छै, चल हमरा घर पर, हम कुर्ता पैजामा पहिरबौ आ झट सिन ओतऽ से निकल जाय। चल ने तऽ दोस्त। के? हाँ। चल चल, तोरा हम बियाह कराइए दै छियौ एहि लगन में, चल। सुने ना करतनी हो रानू। बाय भौजी, आबै छी कनी। ये फोपी दाय। की? घरे काज छै, कतऽ निकलियै अहाँ? हम हाँ कनी आबै छी सुटकी के ना विदागरी होइ छै, ओ जा रहल छी सासुर, तऽ कनी हम हाँ, बर विदाई दऽ कऽ नहि एबै ओकर दुल्हा के? कि अहाँके मने हमहूँ विदा हो जाओ ओकर साथे साथे? अरे ना भौजी, बात एहन छै ना कि ओकर दियोर आयल है, ओकर दियोर के कनी कान नहि खिचबै तऽ केना नीक लगतै? हम हाँ, बस हाँ, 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 गेलू आ 5 मिनट में एली, ठीक नहि छै? जाय के छै, घरे काज अरे ना छै। ना, बाय भौजी, जाइ छी। देखी तऽ बात मानै छै। हे भगवान, घर में एते काम काज छै जे कुछ कही के नहि, आ ई निकलि गेलै बिदागरी देखे लागी। महादेव के कृपा से हमर बेटी के रिश्ता लागि गेल। आइ लड़का वाला सब आबे हमर बेटी के देखे ला, बस पसंद कऽ लै। अकेला इएह लगन में बेटी के विवाह दान कऽ के छुआ छून भऽ जाब। दिन समय खराब है, बेटी के बियाह दान कऽ दियौ, नहि तऽ देखै छियै आइ काल्हिके दिनमे की होइ, लड़का लड़की भागि जाइ है। कल वएह डरसँ चली कि जल्द से जल्द बेटीके रिश्ता लगवा दू। कनिया, ये कनिया। कथी भेलन बाबूजी? कहाँ छी? कुर्सी लए कहाँ गेलखिन? उतारू उतारू। नाश्ता पानी बनेलहुँ? सब चाय वाय सब तैयार केने छियै? चाय सब तैयार हो गेल छै। दाय कतऽ गेलै? अपन बुच्चीके तैयार केलियै? कथी तैयार करियै? आइ हम ओतऽ पर सब सामान सब ओरियाबै छै तऽ घर से निकाले भाभी हम अबै छी आ भागि गेलै उ निकाल। निकलि गेलै? हाँ। कतऽ गेलै? उ सुटकी नहीं है, ओकरे हे बिदागरी छै, भगवान। ओकरे घरे चलि गेलन हँ। किया जा देलियै, किया जा देलियै? आ कहीं एहि बीचमे से कुटुम्ब चलि आबै तब की जवाब देबै हम? किनको अहाँके चैन नहि रहै है, किनको अहाँके अथी नहि है तौर तरीका। दाय के हमरा सिखाबै जे के डांटै छथिन से बेटी के कला नहि समझाबै छथिन। ओना भाग के अहाँ समझा दै छी कि दाय के बुझा समझा के घर में रखबै तैयार कऽ के, जे अहाँ नहि रखलियै, अहाँके बात नहि करै है, हैं? हमर बात मानती तऽ की रहलै? हमर बात मानै छै, अपना मन में जे होइ छै से करै। बोर भऽ जाइ छै, समझेबै ने ओकरा। ठीक है, तऽ अयबे करती, आ जेती तुरंत। अयबे करतै। इएह बीच में जे कुटुम्ब चलि आबै तऽ की जवाब देबै हम? बाबूजी अभी नहीं अते कुटुम, अब घर से चलल होती। भगवान, छोड़ी ना। नाश्ता उस्ता के छोड़ी सामान सब। बचपना के अभी तक गेलै नहीं, बचपना गेलै नहीं। कहि देने छलै कि बेटी कतऽ नहि जइहा, कतौ नहि जइहा, घरे में रहिहा। आइ कुटुम्ब आबि रहल हन से देखा ने, भागि गेलै, भागि गेलै बिदागरी देखे लए। मीत। हाँ मित्र। कहलहुँ अहाँके घर पता है ने यौ? घर तऽ नहि यऽ पता, मगर रूट पता यऽ। रूट पता यऽ? कोन गाँव के कहने छलियै यहाँ? तखन हम बिसरि गेलियै। झुनापुर। झुनझुनापुर? हाँ। बुझियौ बुझियौ, झुनझुनापुर कतऽ है नहि है। आँय, एक युग से बौआ रहल छियै। से तऽ सहिए मे कहै आ छै कोनो बौआ। था नहि लागि रहल छै कोन गाँव में छियै नहि छियै। कोई लोको भेटतै तब ने हम ओकरा से पुछबै। से तऽ सहिए मे कहै छै। हँ। सिटी कम मम्मी, ई दुनू लुच्चा लफंगा सिटी मारि रहल छै। रुक बेटा। Excuse me. Excuse me, hello hello. क्या काम है? हेलो। क्या काम है? क्या काम है? हाँ, सिटी किसने मारा था? इसने इसने। सिटी इसने। बहुत अच्छा। हम नहीं मारे थे। छोड़ दीजिए, छोड़ दीजिए, मेरा मित्र है। क्या पूछता है? कभी लड़की नहीं देखा है? देखिए, लड़की नहीं देखा है। बात एक्चुअली में पिछल गया जी, इसीलिए सिटी मारा सिटी गया। कौन मारा? तू मारा? मेरा मेरा मित्र है मारा था। तू मारा? नहीं मारिए, नहीं मारिए। एक्सक्यूज मी, हेलो मैडम। हे दोस्त, सीटी हम मारली से हमरा मारि खेली। हैं, चुपचाप रह न, तू कथी ला बाजै छी? हैं, देखै छी लड़की कते सुंदर छै। तू तऽ बजे देखे तऽ बजे चकमका जाइ छै। एड्रेस पूछे दे। हेलो, एक्सक्यूज मी। हेलो, अच्छा लगते हो। आप भी अच्छा अच्छे ख्याल है। आप भी अच्छे लगती हो। देखो, ऐसे किसी लड़की को राह चलते हुए सीटी नहीं मारनी चाहिए। अरे ये नहीं तो चप्पल उठा के मारेगी इसको वो। समझदारी नहीं शुक्र है। करो कि हम इसको हाथे से मारे, नहीं तो चप्पल से मार देते। रे दोस्त, जब ही के अरे जब ही शांत रहो ना यार, शांत रहो ना। वैसे इधर कहाँ जा रहे हो? एक्चुअली में हमको जाना है झुंझुनापुर। झुंझुनापुर किधर है जी? झुनझुनापुर? हाँ। के मायके झुनझुनापुर तऽ इएह गाँव छै। हे भगवान, ई सब कहीं वएह तऽ नहि एहन जे कि हमरा देखै लए आबै छलै हन? हो न हो, शायद इएह छै। एहि कमीना सब हमरा साथे छेड़छाड़ केलक हन न। रुक बेटा, हम बढ़िया जकाँ गाँव घुमाबै छी तोरा। तो बोले कि झुनझुनापुर झुंझु हाँ हाँ, झुंझुनापुर जाना है। झुनझुनापुर सीधे जाइए, ऐसे मुड़ जाइए, फिर ऐसे जाइए, ऐसे मुड़ जाइए। हाँ। ऐसे जाकर ऐसे मुड़ जाइएगा। हाँ। फिर वहाँ पे है झुनापुर, झुनझुनापुर। ओ, ऐसे जाएंगे, ऐसे ऐसे मुड़ मुड़ेंगे, जाना। ऐसे फिर जाएंगे, ऐसे जाएंगे, ऐसे ऐसे मुड़ मुड़ जाएंगे। जाएंगे। हाँ, जाइए। ओ, तो झुनझुनापुर में हमको मनसुखा बाबू के वहाँ जाना है। क्या? हाँ। कि माँ मनसुखा जी के यहाँ मोहल्ला में, टोला में जो फर्स्ट घर आएगा ना, हाँ। मनसुखा ही बाबू का है। ओहो, thank you, thank you, congratulation. Welcome, welcome. Welcome. Bye. Bye. Bye बेटा। बड़े क्यूट लगती हो आप। बाय बेटा। देखिए देखिए, बेटा नहीं कहिए, ये ये बाय। चलने दोस्त। आय। तू भाई ककरो देखै छी जे भाई तंग कऽ दै छी तू। तोरा आई देखै मुँह पर भाई कोई एड्रेसो ठीक से बतेतौ? आँय, देखली बजै के एगो टैलेंट रहबाक चाही। आइ देखली केना हम पूछि लेलियै एड्रेस। से तऽ देखलियो हंसा खिला के चल पूछि लेलियै। सीधे चल, टन मारि दैके, फेर सीधे जेबै, फेर एन्ने घुमि जाइके। चल तीन कट में तऽ पहुँचे देबै। हाँ हाँ, फर्स्ट घर एतै मनसुखे बाबू के। ई छोरी अभी तक नहीं आयल हन, की करू की नहीं करू। हे भगवान, आइ देखा सुनी होय के छै आ घर छोड़ के भागि गेल हन दूसरा के बिदागरी देखे ला। कनिया, कनिया। की भेलनि बाबूजी, केना हल्ला केने छथिन? हम हल्ला करै छी? हैं, हमरा चिंता सतायल जा रहल हन। ओ छौरी कतऽ चलि गेल, कतऽ नहि? मोबाइल लऽ के गेल हन। हाँ, मोबाइल लेके गेलै हन। ओकरा फोन करू, जल्दी बुलाउ ओकरा से। आ ठीक छै, बाप रे फोन बाप, करै छियै। एकदम से लापरवाह छोरी भऽ गेल। आहो लापरवाह भऽ गेली। एहिमे एक रत्ती हमर छोरी के कोन सिखाबै नहि गलती छियै छै? अहाँ। एहिमे हमर कोन गलती छै? आँय, हम तऽ कहली नहि यार, हमर बात बेटी मानै छनि आ हम जे बोलबै तऽ कथी ने बेटी पर बोलैया। अहाँ छियै हमरा बड़ कि कोन उहे बड़, से बताउ ने। बड़ के बात कनी बात मानते तब ने बड़ आ जे बात छोड़। नहि मानते, बात नहि मानते से नहि। भौजी, कथी के हल्ला छै? ये कपड़ जरूरी कतौ तू भागला चले? ओ कतौ भागला चल? ओ बिदागरी छलै ओकर, तऽ ओकरा देखो गेल छलियै। देखै छी सटका विदा के तोरा हम बना देबो। हम आइ तोरा लड़का देखे वाला आबै आबे वाला छै। की करी, घर ने बंद भऽ जे लड़का देखो आबै छै तऽ। अरे जब लड़का देख लेतै तब जैतै कतौ, आ एना जे कहीं लड़का टकरा जैतै आ कहीं ये बीच में चले जेतै तब हम क्या भौजी के दिखेतियौ, से कौन है? टकरेते कि कुत्ता टकरा गेलै आ तेहन थप्पड़ लगलै कि एकरे याद होते आ कखनी एते नहीं एते से के जाने है, कियाकि ओ कुत्ता पूरा जिला घूम के अइते। भौजी, की सोचे छ दाई? सोचै जो छियै। तैयार हो ना बेटा, तैयार हो ना। चलू न, कथी अहाँ हाँ हाँ करै छी? अहाँके तऽ चाल हमरा नहि नीक जल्दी लगैत तैयार हो रहैया। ना तू बेटी। हमर माथा पर छियै, हम चलू। जल्दी तैयार हो, जल्दी तैयार करू। अरे बाप रे बाप, मित्र। हाँ मित्र। अरे तोरी के, हमरा तऽ बुझि पड़ैया इहाँ आङन दऽ कहने छलै। पूछे दे पहिले, कोइ घरबारी छियौ? अरे कुटुम आबि गेलहुँ। अपने के नाम भेलै मनसुखा बाबू? हाँ, हम ही भेले मनसुखा जी। नमस्कार, नमस्कार। हाँ, नमस्कार सरकार। ई जो चप्पल हाथ में किया रखने छै? पैर में पहनू ने। पैरे चलऽ पड़ल से थाकि गेल छी, क्या मुझे गाड़ी घोड़ा नहीं भेटल जे। यौ, गाड़ियो घोड़ा सब किछु मिलल। आँय, की कहै छी, झुनझुनापुर में छलहुँ आ इएह इएह गाँवके एगो लड़की टकरा गेल। ओकरासँ पुछलहुँ एड्रेस, ओ ततेक नहि चर घुमा देलक हमरा, घूम बौआइत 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 फेर एक गोरासँ पुछलहुँ तऽ कहलकै सरकार अरे कहलकै गांव के धिया पुता बदमाश शैतान छै। अरे एड्रेस से पूछबाक तऽ सियान व्यक्ति से पूछतहुँ, धिया पुता से किया पूछलहुँ? अरे ओ तऽ बहका देत। अरे केकरो से एगो केकरो बहका लड़की देत। एगो लड़की हमरा सबके बौआ देलक, नहि तऽ छोड़ू हम तऽ बात। बौआइ वाला बात छलहुँ। छोड़ू। निके निके एलहुँ ने? हाँ हाँ, एलहुँ केना तो। और आबे में कोनो दिक्कत नहि ने भेल? अरे एकेटा बौआइ पड़ल, सएह टा दिक्कत भेल आओर कनिया, ए कनिया। बजाबू, बजाबू, बजाबू। कुटुम चलि एलै, चाय पान चलाउ ने जल्दी से। दाइ तैयार भेलै? हाँ, तैयार हो गेल। जल्दी करू, जल्दी करू, लाउ मुँह देखू। देखियो चाय पानी के व्यवस्था होते नहीं करू, बुझलहुँ? अच्छा। अरे ई सब होते रहते, कम समय में चाहे छी ज्यादा से ज्यादा बात विचार भ जाए। कहलिए दाई जेना जेना सिखैले तेनाहिते बोलबै, नहि बदमाशी नहि करबै, बुझलियै? चल। हाँ, हाँ, ये लड़का सब छथिन देखै लए आयल अहाँके। हमरा पता है, हम नीक जकाँ चिन्है छियै। ई तऽ उएह लड़की छै जे हमरा पूरा चर बौएलक हन। हँ, अरे तोरी बहिनी नीक आय इएह ने बौएलक अपना सबके लड़की। उएह तऽ हमहूँ कहि रहल छियै। अरे तोरी के की भेल कुटुम? प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। इएह अहाँके बचिया भेल? हाँ हाँ, इएह हमर बेटी भेल। आ हा हा हा, अहाँके बचियाके तऽ बहुत संस्कार यऽ, बहुत संस्कार। किया नहीं, किया नहीं, अरे संस्कार तऽ गार्जियन पे जाइ छै ने। संस्कार कहाँ छै? इएह ने बौआ देने छला पूरा चर। तो तोरी भला के नहि तऽ अहाँ शान्त रहू ने मित्र, अहाँके अखन बियाह करैके यऽ, अहाँ नहि लबर लबर बाजू, शान्त रहू। जा पूछू। हाय कुटुम पहचाने? बाबूजी उठथिन ना। हाँ कुटुम, हाँ। कुछ दिक्कत की? नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं, कोनो दिक्कत नहीं। जे दिक्कत छलै से आब हटि गेलै, कष्टो हटि गेल हमरा। आह, thank you. किस बात के? वो हमारी शिकायत नहीं की पापा के सामने इस बात की। कहली अरे ये आपको शिकायत इसलिए नहीं कहे क्योंकि आप बहुत सुंदर लग रहे हैं देखे में। हाँ। आ लड़का अहाँ छियै? बड़ा नीक है दुनू के जोड़ी, बड़ा नीक लगते। हाँ बुझ लियो कि हम ही छियै। हाँ तऽ पूछो ने दाइ से जे पूछे के या से। अरे पूछे छी, पूछे छी, नाम की भेलै? फोफी कुमारी। आहा, हमरो नाम भेल चुनालाल। बहुत नीक नाम यऽ। अच्छा अच्छा, आ बाबूजी के नाम? श्री मनसुखा कुमार। मनसुखा कुमार। रे दोस्त, आय। हम ना पूछबै आ तू पूछऽ लगली थरिया के। शांत रह ना तू लड़का हैं? तू लबर लबर बात बिही तऽ तोरा पैज लेतौ सासुर के लोक सब, ताहि दुआरे हमरा सबटा डिटेल में पूछे दे। हम ने पूछ सकै छियै अखन, के बतिया सकै छियै? अरे गार्जियन के रूप में हम एलियौ ना अखन। हाँ से तऽ एलही। तऽ हम नहि सबटा बात करबै, तोर तऽ बाप नहि छौ जिंदा। से तऽ तोहर नहि बाप यऽ। अइतौ आ तोहर बाप सबटा बात पूछतौ। हैं, अखन ठीक, हम ठीक, एलियौ तऽ पूछ। हमरा पूछे दे। कहे जी, कौन क्लास तक पढ़े हैं? आँय? ए जी, आप क्लास को तो छोड़िए, अब पहले ये ध्यान दीजिए कि आपका हाथ कहाँ है जी? कहाँ है आपके हाथों में? मेरे हाथों में नहीं, मेरे पैर में है। बुझिए बुझिए, अरे तोरी के जींस फाटल है? फाटल नहीं है, डिजाइन है। ओह इतना डिजाइन है। ज्यादा आगे मत जाइए आज ही, क्योंकि आज देखा सुनी ही है, शादी बाद में होगी। ओहो काहे थोड़ा साइड में बात करिएगा हमसे। साइड में? हाँ, ये अकेला में चाहते हैं बात भाऊजी, करना। हाँ हाँ हाँ, किया नहीं, शादी ब्याह हेतै तऽ दुनू कोइ साथे रहबै ने। आ वैसे भी ना ई नंदोसी अहाँके हमरा पसंद यऽ। सचो हमरो बड़ा पसंद छै। अरे अहाँ किया गुमसुम बैठल छी कुटुम? अरे अहाँ ने हमर लड़की देखे आयल छी तऽ अहाँ पुछियौ ने जे पुछबाके छै, उ बीचमे किया लबर लबर करैया? देखियौ हम पुछबो करब तऽ साइड में पर्सनल पुछबै। अच्छा। की बात सब नहि। साइड में पूछे हाँ, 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 अच्छा कनिया। हाँ बाबूजी, की कहै छथिन कहथिन ना। अरे कथी ओतऽ पर खड़ा छी? अरे बुच्ची के दियौ ने साइड में, कुछ कुछ सवाल पूछती नी। हाँ हाँ, पाहुन जाबे कर छथिन पूछे हाँ ला। हाँ, जाइ छी जाइ छी, चलू चलू। चलू कुर्सी लऽ। दोस्त बैस तू एतऽ, हम आबै छी, बतिये नहि करी। दोस्त तू शांत भऽ कऽ बैस। ए इएह सब दुआरे तू तोरा आनलियौ हन डिस्टर्ब करे ला की? हैं? एनी आ। कथी हमारे साइड साइड कि मारि करमे तू एतऽ। देख देख बौआ, तू जे हमरा आनली हन कथी लए आनली? कथी लए? बकर बकर मुँह ताकै लए? हैं? तू तऽ बतियलही ने। अरे कहाँ कुछ अखन क्लियर के लिए यार, तोरा नहीं पता छौ? हैं? तऽ हम नहि अरे बतियलियै आइ काल्हि के किछो। लड़की सब केहन होइ छै, सबटा क्लियर कऽ कऽ तकर बाद बियाह कर, नहीं तऽ काल्हि बेने जाके ई नहि हो शादी केला के बाद जान के जबाल भऽ हमरो तऽ बतिया देने दू कनी साइड में। क्लियर हो जाए। हम देखी इंस्पिरेंस छै हमरा बतियाइ के, बुझली? कोनो बात रहल तऽ डिटेल में हम पुछलहुँ, तोरा ओते हेतौ नहि, तू हिचकिचा जाइ छी। हम विवाह करबै तऽ हमरा ओते नहि हेतै ना। चलू ना पाहुन, चलू ना। आउ, आउ आउ, आउ, साइड में। अहाँके जे पूछे के या हमरा दाइ से जे पूछू, आउ। लाउ लाउ कुर्सी लाउ। आता पर बैसू आ लिया, आ की हम बैसिया? नहीं नहीं, आप जाइए आप जाइए। हम चल जा? आप जाइए, हाँ हाँ। ऐसे बात बतिया ले अपना घर वाला से आ यहाँ पाहुन खूब बढ़िया से पूछ पाछ ले। जब से तुम्हें मैंने देखा सनम, मेरी आंखों में तुम, मेरे नींदों में तुम। जखनी से यहाँ के देखलो बुझियो नींद और चैन सबटा उड़ि गेल हमर। तखनी से घड़ी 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 आहे यहाँ हमरा नजर में आबै छै। लेकिन एगो बात, आय ई सब बात तऽ ठीक छै, तऽ लोक सब देखा सुनी कर अबै छै तऽ देखने छी बड़ बुजुर्ग के लऽ कऽ आबै छै, लेकिन अहाँ ई जवान लड़का के लऽ कऽ। एक्चुअली में बात आब एक नंबर बात मेटर वाला बात आनलहुँ हन। हाँ। देखियौ एक्चुअली में हाँ। उ जे लड़का बैसल यऽ हाँ। ओ हमर मित्र भेलै। अच्छा। बुझलहुँ, ओ मित्र भेलै, ओकरे शादी करबाके छी, अहाँके ओकरे साथे सेटिंग करतै। हाँ? हाँ। यानी कि जे लड़का हमरा देखऽ आयल छै ओ अहाँ ने ओ लड़का छै? ओ लड़का छै। हे भगवान। हाँ। अरे हम तो बुझलियै कि अहाँ छी लड़का। ओ तऽ यानी कि हम बड़ सुंदर छियै। उ भैंसा मुँह वाला हमरा कनिको नहि पसंद है, सुअर के लोल वाला। बुझियौ। हमरा कनियो नहि पसंद है। सही में? हाँ, हमरा पसंद छी तो अहीं। हम कहै छलियै अहीं छी लड़का। अरे तोरी के। ओ नहि तो हमहूँ कुमारे छियै की? कुमारे छियै। कुमारे छियै? ओ हमर जिगरी दोस्त भेलै। आब देखियौ ओकर बाप अच्छा। मरल छै तऽ ओ हमरे कहलकै चलै ला दोस्त कनी देखा सुनी में। गै तें माय एलियै। गे, हाँ। यानी कि तऽ बात सबटा उल्टा पुल्टा भऽ गेलै। आँय। हमर बाबू सबके पता है कि लड़का ओ है, आ हमरा पता चले कि लड़का अहाँ छियै। हाँ, छियै, अहाँ से हमही कनी हो, जरा जरा हमही टचमी छियै। टचमी भऽ गेलै। अन टचमी, लेकिन टचमी। हमरा कते ओकरा जरा बियाह करला हमरा नहीं होते क्याल। ओ तऽ कहाँ हमरा कहै ओ छी? पसंद नहीं है। अरे कहाँ तऽ कहै छी? बाबू हमर कहते ना। अरे नहीं कहते ना। कहते। अरे हम छी ना। यो कुटुम एक नंबर के अहाँ भूतू छी। अरे अहाँ ने लड़की देखे ला आयल छी अपना लिए, से तऽ अपना लिए। अहाँ ने बात करबै कि अहाँ के दोस्त लुबुर लुबुर करैया, दिन समय खराब छै। हैं, अरे घर के गार्जियन लऽ के अयतहुँ, चचा उचा ओकरा लऽ के अयतहुँ कि दोस्त के लऽ के चलि एलियै अहाँ? ई हमर जिगरी दोस्त छलै, तें एकरा पर हमरा अरे विश्वास छै। कतबो जिगरी हुए मगर दोस्ती में कुश्ती भऽ जाइ छै, बुझलियै ने? कुश्ती भऽ जाइ छै? हाँ। ई की बाजै छी यौ बाबूजी? एकदम सही बाजै छी हम। तहन तऽ हमरा तऽ जवाब दियौ चाही। अहाँ जाके। यौ दोस्त! अरे अहाँ कहाँ जाइ छै उनी? लड़का लड़की के बात करे दियौ ने। आ? अहाँ किया जाइ छी बीच में? हम नहि बतिया सकै छी, हमरे अहाँ बात- पाहुन बात करबे करै छी तऽ ई केना कोन छै? पाहुन? कोन ई पाहुन? हमर दोस्त छै। अरे ओ पाहुन है घोतू पुतहुआ कहीं के पाहुन ई छथिन। माने कि पाहुन घोतू ई कहीं के। छै तऽ ऊ के छै? ऊ एकर दोस्त छै। हैं? गदा गदा। हैं? फफीदा? यौ दोस्त! जा, कम्हर चलि गेलै? हे भगवान। देखा। ले, ए, जे लगिए बात के एकरा डर विश्वास छलै, पर। भेलै ऊ बात। गई दैया गे दैया, हम तऽ एतै पर बैठा के गेल छलियै। जब अहाँ केहन छै यौ, जब लड़का अहाँ छलै तऽ ऊ कला उपरा उपरा पूछै छलै। ऊ कहलकै हमही जाके बतियाइ छियै, कनी बढ़िया जेतै। खरिया तू के। तऽ अहाँ अपने छेबे करे, कतऽ गेलै फफी दा ये? बाप रे, कहाँ गेलै फफी दा ये? मंगरवा ये फफी के देखलियै या? मंगरुआ रहो। फोफी के? अरे हमर बेटी के देखला हन इधर जाए के। फोफी के? हाँ हो, टेम्पू में देखलियै एगो छोरा के साथे। कते बैठल छोरा छलै? छलै। केहन छलै छोरा? छौड़ा। एते गो? एतबा गो के छलै ओ। आह, कोट पैंट पहिन छलै बैगनी कलर के? हाँ, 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 हाँ। छलै ना? हाँ, हम ले, पूछी- ले, की भेलै। भेलै हो काका? अरे आयल छलै हमर बेटी के ये देखै ले। बौआ की कहू, फोफी के घर देखी हो आयल छलै हन। हाँ। आ बियाह हमरा छलै एहि लड़का से, अब भागि गेलै ओकरा संगे। बाप रे माय बाप। बाप, एलै हमरा घर पर आसे आब लग भागि गेल हमर दोस्त। दोस्त छलियो? दूर सरकार, बियाह शादी अहाँ करे ले तऽ अहाँ ने लड़की से सवाल जवाब पूछतियै रहा कि दोस्त के साथ भेज देलियै सवाल जवाब पूछे ले? अहाँ के दोसे बियाह करे ले आयल छलियो? विवाह करे तऽ हम आयल छलियै, ओकरा अंदर चल खाली देखे तेखे ले। यो सरकार, दिन समय खराब है, आइ काल्हि कोई केकरो पे नहीं भरोसा करे। अहाँ केना अपना दोस्त पे भरोसा कऽ लेलियै यो? जिगरिया हमर दोस्त छलै तें भरोसा कऽ लेलियै। अब जिगरिया से तिगरिया हो गेल, अब हम कथी करू? आय कतऽ दिए खोजै ला? आइ काल्हि जेकरा पे विश्वास करबै उहे अहाँ के पीठ पे छुरी मारत। विश्वासघात करै छी। मारे देलक तुरी के, आब की बात? लिया, अब करैत रहू अहाँ शादी, हम चल कान कटबा के धो देलकै के दैया के दैया। हमरा पीछे गद्दारी कऽ लेलक। हे भगवान। ओने ओने फरक बा दोस्त के साथ दोस्ती करे छी, लके आबै छी। हैं? अहाँके पता चल जे हमर दोस्त इएह है ने, तऽ ओकरा लके किया एलो? बाप कलुआ हमरा कहै छी अहाँ, आँय, अहाँके बेटी केहन यऽ? आँय, से भागि गेलै लके। आँय, हमर दोस्त साथे अहाँके बेटी कोन नीक यऽ? सही कहलिए, सही कहलिए। गलती तो हमरा बेटिए में है। जा तक लड़की अगर उंगली न लड़का के दिखावे ता तक लड़का के हिम्मत न हो कि हाथ पकड़ लिया। गलती तो हमरे बेटिए में है। तो की कहू, की कहू, हे भगवान, केहन औलाद भ गेल हमर, घर के इज्जत। हे भगवान, देखलिए दर्शक बंधु, एलै हमरा दुआरे लड़की देखै ले आ से दोष हमर लऽ के फरार भऽ गेलै। से सब हेबाक चाही? हैं, जे हमर दोस्त गलती केलक हन से अहाँ सब कखनो नहि करब गलती।